गोर लागै छी सभगोटाके। मिथिलाक बैसारमे अहाँ सभ गोटाके स्वागत अछि। आइ फेरसँ एकटा नया विषय पर चर्चा करऽ आबि गेल छी। चर्चा अछि यज्ञके बारेमे। एहि चर्चाके शुरू करऽसँ पहिले एकटा छोट इतिहासके बारेमे बताबी। एना यज्ञके तऽ बहुत इतिहास अछि, मुदा अखन इएह कहानी इएह इतिहास याद आबि रहल अछि। कहानी अछि लगभग 1960 ईस्वीके, जहन अपन देशमे खानाके लऽ कऽ बहुत दिक्कत भऽ गेल रहै। फूड क्राइसिससँ अपन देश परेशान भऽ गेल रहै। लेकिन ओहि साल अपना देशमे जगह जगह पर इन्द्र यज्ञ भेल रहै आओर ओहिके अगला साल अपन देश एहि समस्यासँ राहत पेलक, एहि समस्यासँ बाहर निकलल। एना तऽ यज्ञके धार्मिक आओर वैज्ञानिक बहुत सारा महत्व अछि, जाहिमे सँ हम किछु धार्मिक महत्व सुनाबऽ जा रहल छी अहाँके। जेना अपना सबके हिन्दू धर्ममे यज्ञके बहुत बड़का धार्मिक महत्व ई अछि जे अगर बात करी वेदके तऽ सामाजिक आओर प्राकृतिक संतुलन बना कऽ राखऽवला कृत बतायल गेल अइ। यज्ञ केलासँ देवी देवताके आशीर्वाद प्राप्त होइए, सङ्गे आत्माके शुद्धि सेहो होइ अछि। यज्ञ के माध्यम से जे अग्नि के आहुति के रूप में आबै छै, निकले छै, ताहिसँ पांचो तत्व यानी कि पृथ्वी, जल, अग्नि, वायु और आकाश के शुद्धि होइत अछि। यज्ञ में जे मंत्र के उच्चारण होइए ओहिसँ मन के एकाग्रता बढ़ैए, जाहिसँ मन के शांति प्रदान होइए। एतबे नहि, हिन्दू धर्म में यज्ञ के एकटा अनिवार्य अंग मानल गेल अछि। गीतामे भगवान श्री कृष्ण कहै छथिन जे यज्ञ हर मनुष्यके कर्तव्य छनि आओर यज्ञ केलासँ हरेक इंसानके कल्याण आओर उन्नति भी सम्भव अइ। यज्ञके द्वारा देवी देवताके आवाहन कयल जाइत अछि। यज्ञमे विशेष रूपसँ इन्द्र, अग्नि, वरुण आओर सूर्य भगवानके आराधना कयल जाइत अछि। यज्ञसँ सुख आओर समृद्धि प्राप्त होइत अछि। ई हमरा किछु धार्मिक महत्व बढ़िआँ लागल जे हम अहाँ सबके समक्ष रखलहुँ। आओर किछु वैज्ञानिक महत्व अछि, जेनाकि यज्ञमे जे विभिन्न प्रकारक सामग्री डालल जाइत अछि ओहिमे जीवाणुनाशक यानी कि एंटीबैक्टीरियल आओर विषाणुनाशक यानी कि एंटीवायरल गुण पायल जाइत अछि, जे हवाके शुद्ध करैए, जे बहुत प्रकारक रोगके फैलावऽसँ रोकैत अछि। तऽ ई छलै किछु धार्मिक आओर वैज्ञानिक कारण। हमसभ यज्ञके बारेमे एतेक बतेलहुँ, एहिसँ समझि गेल हेबै जे हमसभ किया एहिके बारेमे चर्चा कऽ रहल छी। दरअसल बात एहन छै कि आइके जमानामे यज्ञके जगह किछु आओर लऽ लेने अछि। अगर सच कहू तऽ ऑर्केस्ट्रा या नाच गान हरेक पूजाके अन्तमे, चाहे दुर्गा पूजा लिअ, लक्ष्मी पूजा लिअ, सरस्वती पूजा लिअ, यज्ञ तऽ होइ छै अन्तमे, मुदा ओ ओहि तरीकासँ नहि यज्ञ कयल जाइ छै जाहि तरीकासँ आर्केस्ट्रा होइ छै। अगर एना कहू तऽ यज्ञमे अगर एकटा माइक लागल रहै छै तऽ आर्केस्ट्रामे 100टा। पता नहि केना ई चीज बदललै, केना ई चीज भेलै, ओतेक तऽ नहि पता अछि, मुदा सचमे कहीं ने कहीं अपने सब यज्ञ के महत्व बहुत कम कऽ देलियै। एहि बीच कनी दिन पहिले पता लागल कि लगमा गांव में 2100 पंडित के साथ यज्ञ आयोजित कयल जा रहल अछि। सच कहू बहुत खुशी भेटल। जा नहि सकलहुँ, मुदा दूर रहि कऽ भी बड्ड मन खुश भेल जे एहन बढ़िआँ काज कऽ रहल छथिन। सही कहू तऽ बहुत धन्यवादक पात्र छथि जे एहन युगमे एते बढ़िआँ काम कयलथि। लेकिन पता नहि केकर नजर लगलै, की भेलै, यज्ञके समाप्ति तक किछु उलट फेर भऽ गेलै। ओतेक ज्यादा नहि पता अछि, लेकिन जे भी भेलै कहीं ने कहीं अपन समाजके लेल बहुत शर्मनाक बात अछि। अगर सचमे ओहन भेलै तऽ कहीं ने कहीं अपन समाजके इंसानके एहिके बारेमे सोचऽ पड़त, कतऽ कमी रहि रहल अछि, किया एतेक बढ़िआँ काम एतेक बुरा परिणामके साथ खत्म भेल। अगर सचमे एहन किछु भेलै तऽ किछु सोचू एहिके बारेमे, किछु करू। आओर बस एतबे कहब कि यज्ञ ही अपन सबके जीवनके बढ़िआँ बना सकैए। एतेक जरूर कहब जे एहि सबके बीचमे कहीं ने कहीं एकटा राजनीतिक कमी बुझायल। राजनीतिक एहन कि सचमे एतेक बढ़िआँ कामके अपने सब देश विदेश तक फैला सकै छलहुँ, मुदा पता कै पता नहि कैला ओतहि तक समेट कऽ रहि गेल। अपन सभक समाज सदैव धार्मिक, सांस्कृतिक, आत्मिक दृष्टिकोणसँ समृद्ध रहल अछि। खास कऽ मिथिला क्षेत्रमे यज्ञक विशेष महत्व रहल अछि। मुदा आधुनिकता आ राजनीतिक हस्तक्षेपक कारण एहन परम्पराक अस्तित्व संकटमे अछि। यज्ञ सिर्फ धार्मिक अनुष्ठान नहि, बल्कि पर्यावरण शुद्धि, समाज एकता आ आत्मिक उन्नतिक प्रतीक अछि। मुदा आइ राजनीतिक विचारधारा एहि परम्परा कमजोर कयल जा रहल अछि। एकर एकटा प्रमुख कारण राजनीतिक स्वार्थ अछि। कतेको दल अपन विचारधाराक हिसाबसँ धार्मिक अनुष्ठानक समर्थन आ विरोध करैत अछि। एकर परिणाम ई भेल जे समाजमे यज्ञ एहन परम्पराक निरन्तर कमजोर कयल गेल। राजनीतिक हस्तक्षेपक सङ्ग सङ्ग युवा पीढ़ीके सहभागितामे सेहो कमी देखा रहल अछि आइ। आइक युवा वर्ग सामाजिक आ धार्मिक कार्यमे विशेष रुचि नहि लऽ रहल छथि। एकर मूल कारण सेहो अपना सबके बुझबाक जरूरी अछि। जाहिमे सँ एकटा तऽ ई अछि जे अपन सबके पिछला पीढ़ी जे छै कहीं ने कहीं एकर सबके महत्व बताबैमे हमरा सबके पीछा छोड़ि देलथि। दोसर ई अछि जे पश्चिमी संस्कृतिसँ अत्यधिक प्रभावित भऽ रहल युवा अपन मूल संस्कृति आ परम्परासँ दूर भऽ रहल छथि। तकरा बाद एकटा सेहो दृष्टिकोण अछि जे समाज आ परिवारमे धार्मिक शिक्षाक अभाव देखा रहल अछि, जे युवा पीढ़ीके एहि दिशामे आगाँ बढ़ऽसँ कहीं ने कहीं रोकि रहल छथि। राजनीतिक दल अपन अपन स्वार्थ हिसाबसँ समाजके विभाजित करै छथि, कतहु धर्म नामपर तऽ कतहु अपन स्वार्थके नामपर जे छै से उग्रता प्रभाव फैला रहल छथि। सामाजिक कर्तव्य सेहो एहिमे पीछा अछि। युवा अपन निजी जीवन आ डिजिटल दुनिआमे एतेक बिजी छथि जे एहि समाजक परम्परा आ कर्तव्यके प्रति ओहिमे सहभागिता नहि लऽ रहल छथि। हम ई तऽ कारण बतेलहुँ जाहिसँ हम अपने सब पीछा भऽ रहल छी एहन एहन कर्तव्य करऽसँ, जे यज्ञ कते अपन सबके मूल कर्तव्य अछि ताहिसँ हमसब अहाँ सब भागि रहल छी। लेकिन एहिके अगर हम अपने सब ठीक समाधान अगर ताकी तऽ सेहो हम एहिके किछु पॉइंट लिखलहुँ हेँ, जे एहि प्रकार अछि जे शिक्षा व्यवस्थामे धार्मिक आ सांस्कृतिक जागरूकता बढ़ाओल जा सकैए, पारिवारिक स्तर पर यज्ञ जकाँ धार्मिक अनुष्ठानके महत्व बुझायल जा सकैए, आधुनिक विज्ञान आ धार्मिक परम्पराक संग संगम माध्यमसँ युवामे रुचि जगायल जा सकैए। राजनीतिक हस्तक्षेपसँ बचबाक सामाजिक आ धार्मिक परम्पराक संरक्षण केनाइ जरूरी अछि। एतबे नहि, यज्ञ आ धार्मिक अनुष्ठान सिर्फ पूजा नहि, बल्कि समाजक कल्याण आ पर्यावरण संतुलनमे सेहो महत्वपूर्ण भूमिका निभाबैत अछि। युवा जँ एहि परम्परासँ दूर जेता तऽ समाज अपूर्ण भऽ जायत। एहि लेल हम ई कहऽ चाहब जे एकर संरक्षण आ युवा पीढ़ीमे जागरूकता जरूरी अछि। तऽ चलू मिल कऽ एक बेर अपने सब एहिपर सोची आओर किछु ने किछु एहिके लऽ कऽ एकटा ठोस कदम उठाबी। हमसभ एतेक यज्ञके बारेमे कहलहुँ, सच देखल जाय तऽ कहीं ने कहीं राजनीतिक अभाव लागल, आओर राजनीतिक अभाव एतहि नहि, अपना सबके मिथिला आओर बिहारमे तऽ वास्तविक जीवनमे सेहो राजनीतिक बहुत अभाव अछि। खैर ई अलग बात छै, मुदा हमरा सबके कोनो भी एकटा पर्टिकुलर इंसान या पर्टिकुलर चीजके लऽ कऽ बात नहि छलै। बाँकी अगर एहि तरहक बढ़िआँ काजमे एहन एहन कोनो झगड़ा होइए, झंझट होइए या खराब कृत होइए तऽ सचमे बहुत शर्मनाक अछि। बाँकी एतबे अहाँ सबसँ कहब जे अगर एहन कोनो बात होइ छै बेकार तऽ सोशल मीडिया पर फैलाबऽके वजह ओहिपर समाधान के बारेमे सोचियौ, आओर कहीं ने कहीं नवयुवकके बहुत बड़का हाथ छनि, चाहे हमही कैला नहि होइ। तऽ बाँकी एतबे कहब, एहि चर्चाके एतहि समाप्त करऽ चाहै छी। अगर किछु अहाँ सबके सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्समे जरूर बतायब, आओर तब तकके लेल विदा चाहै छी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल।